ओ रानी में खौजी के नहीं खेतै हैं हमरा पुतहुआ के नहीं खेतै जाते मार मरल के एक तो हमर डाँड़ कते टूटल हैं ऊपर से हमरा डाँड़े पर मरल के एकटा एकरा हमरा जखन तखन खाली मारैए जाए कि किछु कहै छियै कि आइयो कतेक मार मारलक हँ बगैर बात के किछु भी कहै छियै कि ये कनिया छियै हँ ठीक ये छै राखै कनिया छी बाप रो बाप आउ काकी आबू आउ काकी गोर खुश लागै रहू छी। खुश रहू बैसू। की बैसू कनिया की बैसू आइयो पुतहु हमरा बड़ मानि मरल आ सुनल कनिया जे अहूँके घरवाला बड़ मरल का आइयो फेरो ये काकी की कहियन हम अपन दुख बुझलखिन बजर खसुआ के पता नहि कोन आती उठै छै जखन तखन किछु भी कहै छै कि दऽ के टंगा दै छै बुझलखिन जनपुट्टा के नीक हेतै जेना लागै छै कि जे हमर बाते ने सोहाइ छै कि की किछु नीको बात कहै छै कि दऽ के पीट दैया बुझलखिन बाप रे बाप हिनकर पुतहु किया मारलक हन छोड़ ये कहलियै कनि खाय लेल देबऽ के लेल कहै छै दस दस बेर का खा अब कनिया कनि कनि का खा लै छियै दू चारि बेर भूख लागि जाइए ओकरासँ खाना मांगै छियै तऽ खाना नहि दैया छोड़ू छोड़ू पता नहि की भऽ हमरा गेलै तऽ दुखे बुझलखिन लेकिन नीक नहि हेतै खेलै कि नहि खेलै खा जेबै ओकर कोइख उजाड़ि देबै चुपचाप कोख रहू, नहि कोइख बाजबै एतऽ बैसतै ने ए कनिया बाप रे बाप, नहि कनिया ठीक छी बैसू एतऽ बैसू ठीक छी बाप रे बाप, की कहू कनिया आइए आइ कनिया छोड़ू हमर बात अहाँके रोज घरवला मारैया तऽ किछु कहै नहि काकी देखै छियै छथिन दोसर मारि के देखै छथिन दोसर फोड़ पाड़ि देलैया बुझलखिन किछो नहि जेना कि कोनो पूरा फोड़ि देलकै। नीको बात कहै छियै ने कि बुझलखिन कि हमरा कहिया कि तू चुप भेल ने आ धऽ के डंगिया दैया जेना कि बाजै छै किछो कि ओएह कहलियै कि जे यौ एना केना कतेक दिन कम कम चलत कतहु देखियौ नीक काम हँ यानी तऽ जाउ बाहर बाहरमे लोक कमाइ छै खटाइ छै इएह बात लेल बुझलखिन एकटा बात कही ओना तऽ सुनने हेबै हमरा बारेमे हमरो घरवाला पहिले एनाहिते मारे बुझलियै हैं? एहि गाँवके सब मनुष्य सब तेहने छै लेकिन हमहूँ हमहूँ टेढ़ हैं हँ घरवाला सब मारि के आबै ये, हम जे जे कहै छी ने से करब ने तऽ घरवला अहाँके जे छै कठपुतली भऽ जाय की करबै जे जे कहब कहबै हमरा तऽ लोक जे कहतै से हँ। करबै बुझल आब नहि होइए दुख सही के आब कनियो हिम्मत नहि हँ तऽ जे हम कहब ने यदि से करबै तऽ घरवलाके अहाँ जे कहबै जेना कहबै जेना घुमेबै तेना घूमत की करबै से कहती तखन ने आ देखू कनिया ओहिके लेल हमर बातके जे छै ने मानऽ पड़त हँ हँ कहू आओर जे जे सब हम बात कहब मानब। से से करऽ पड़त हँ ठीक छै हम करब कहू की करबै से ककरो कहबै तऽ नहि नहि हम ककरो नहि कहबै जाउ तऽ हमरा तऽ केनाहु लोक कहै हमरा तऽ पता छै होइए कि जे कोन एहन ओझा गुनी एहन की भेटतै जे हम अपना घरवलाके ने नून बढ़िआँ खुआ दैतियै की कहू खुआ दैतियै जे बुझलखिन जे कमसँ कम हम कोनो खराब बात तऽ नहि कहै छियै कम कामे काज लेल करै छियै ने केनाहु हमर बात मानै सही कहै छी बुझलखिन ये देखू यदि घरवलाके बसमे करऽके हुए हँ तऽ जे हम कहै छी घरेवलाके की बेटा होय बेटी होय ससुर होय सर होय समाज होय सबके बसमे कऽ नहि सकै छी काकी हमरा अहाँ आओर ककरो नहि बसमे करैके बुझलखिन घरवलाके लेल अगर कोनो एहन किछु होइतै बुझलखिन ठीक छै लोकके सुनै छियै नून बढ़ा दै छै तऽ फल्लाँ कऽ दै छै चिल्लाँ कऽ दै छै सुनै छै हम तऽ कतेक जगहसँ केबो केलियै ईसभ लेकिन कोनो नहि किछो नहि सुनबा भेलै जे हम कहब से करू देखियौ की कहू ने परसू रातिमे ठीक छै 12 बजे आयब बुझलियै आओर जे जे हम कहब से से करब फूल अक्षत बुझलियै आओर 51 टा रुपैआ अगरबत्ती ई सब लऽ कऽ ये केओ काकी। देखै नहि देखते तऽ नहि लेकिन 12 बजे रातिके तऽ मनसा रहै छै ने घरेमे केना आ देखो ये कोनो बहाने निकलि जायब ने ठीक छै हम लैट्रिन वैट्रिन के कहबै जे हम जाइ छी खेत वेत हमर घर तऽ बगलेमे छै हँ तऽ ठीक छै हम बुझलियै एबै हम बता देब अहाँके कतऽ हम आयब आ कतऽ बचायब लेकिन बात छै कि बुढ़ौराके सेहो छै ने एगो काल बुझलखिन एगो काल रहए तखन ने दू दू गो काल छै बुझलखिन आ देखो ओ तऽ अहाँके टेंशन लेबऽ पड़त कनिया आ घरोवलाके बसमे करऽ चाहै छियै आ कनि टेंशनो नहि लेबऽ चाहै छियै ठीक छै तखन तऽ बढ़िआँ मारि खाउ मारे खाओ नहि नहि काकी, हम उहे गोर लागै छै, हमरा बता दी तऽ बुझलखिन। हम केनाहु नहि केनाहु कऽ हम एबनि हिनकासँ 12 बजे रातिमे। की सब कहलखिन? अच्छा, फूल 51 गो रुपैआ और अगरबत्ती। अगरबत्ती। और किछु भी प्रसादो तरसादो? नहि, प्रसाद अखन नहि। अखन पहिले हल्का सा, और जेना जेना कहबै तेना तेना करऽ पड़त अहाँके। ठीक छै काकी, ठीक छै। कोनो हे गोर लागै छी हम, भगवान से बुझबै, हमरा लेल भगवाने छै, बुझलखिन। बस। केनाहु ई मनसा हमर बात सुने, हमर बात नहि सुने बजर खसुआ। आ तखन लड़ाइ करै छी तखन एतुका लोक काने सब सएह कानू। करै छै, बुझलखिन। कानू नहि, अहाँ हमर बेटी छी, अहाँ ही हमर बेटी छी। एतेक बुझलियै? दुख, एतेक अथी, माय बाप के की कहबै, कते कहबै, बुझलखिन। तैयो कहै छियै कि केहन घर मे माय बियाह बाप तऽ देलक। बियाह कऽ देलकै, बुझलियै? माय बाप के कते दिन बोझ हमर बनबै जे अहाँ? ससुर छै से की कहू, बुढ़ो दूर जा, ना, दूर जा। ओहो तेहने छै। ओ एक बेर नंबर बेटा के कहै छै। छिनारिये, एक नंबर के नट्टी रे। एक बेर ने बेटा के कहै छै, बुझलखिन, हो किया मारै छिन, किया घर मे तमाशा करै छै? ओहो तेनाही करै छै। ठीक छै कनिया, कनिया, अखन हम चलै छी। तऽ पैसो तऽ आ नहि, चाय देखू, ताय बना दै छियनि कनि। बात किछु से खा नहि लेब ने। मुकरब, यदि मुकरनू तऽ घर में अनर्थ भऽ जाय। नहि नहि काकी, बुझलहुँ बात ने से नहि। कनिया? बाप रे बाप, हम बात से नहि मुकरब, हम एबै, जरूर एबै। हाँ, ठीक छै आब ने? देखियौ। हँ। आब देखियौ की होइ छै। हँ, ठीक छै। कनि खा लेब ने। न अखन हाँ? अखन खायब तऽ हम खायब, खायब, बादमे खायब हम, बुझलहुँ? बादमे खायब कनिया। जाइ अखन हम छै। चलै छी, बस आइ हमर खुशीके दिन छै। तऽ आबियै काकी फेर, ठीक छै ने? आयब, आयब की? आयब, ठीक छै। जरूर काकी, आयब। हमरा कनि हमरा बता दिअ कनि की करैके छै से। एहि मनसाके हमहूँ सही करबै, बुझलखिन ने? जेना ई अपन काका केलखिन आ केहन काका एखन हिनका बसमे छनि, तेनाही। छौड़ा सुधरै के नाम नहि ले, पता नहि की भेलै। कमाइ लए कहते तऽ झगड़ा ठीक छै लड़ाइ काकी, आबियै करते फेर, करते। ठीक छै ने? आ जे कहलहुँ से कर, ठीक छै? ठीक। बाप, ई कथी लागि गेलै? बौआ, ठीक छी? बड़ नीक, बड़ नीक, बड़ नीक। खुश खुश रहो, खुश रहो, आ आशीर्वाद नहि नहि नहि, बस दूरे से आशीर्वाद दे देला, बड़ खुश हम। ठीक, ठीक छै, नीक से बाबा। सही से जाइए काकी। बस याद राख कनिया, ठीक छै? ठीक। ये ओकरा के लागना में आबे देलियै नहीं। कैले लाबऽ देलियै? लोक छियै एलै। ई जकरा छू दै है उ तऽ बुझवाला ये चलाइए में चलि जाए, ओते हन बुढ़िया है हक्कल टाइम। हिनका सबके ने तऽ मोन खोट छनि, बुझलखिन ने? बाप ई सब सबके डाइने कहै छथिन। जे अहाँ एगो गेलियै इएह सब बड़ कहियो सधुइन छै। गाँव घरके बारेमे बुझै छियै? हम तऽ बुढ़ा गेल हैं? तऽ डाइन छै ने तऽ सबके अपना खा जेतै सैह कने के नीक। अपना सैह के जब खा गेलै तऽ ककरा नहि खा सकै? ककरो लग जाइ है तऽ कोइ बैठे उठे दे एकरा? खाली अपने खिस्सा सुनायत, अपने दिन दुनिया के बारे में बतायत आ चाहत कि ककरा मोहित करी, हमरा ककरा लग मारि। एलै तऽ नहि बजलै हँ, अपन खिस्सा अपन कहानी कहबो नहि केलकै। हँ ये। बेचारी दुखायल आयल छलै, बैसलै आ गेलै। हँ, हमरो से कनि तऽ हमरा कोनो दुख पूरा तकलीफ पता है भेल तऽ कि हमहूँ कथी- बतेलियै। की कहने है से तऽ हमरा खोलि के बतायब तऽ ठीक है, नहि तऽ बुझियौ घर के बिलटा गेल। किछो बिलटा नहि गेल। कहलकै। नहीं, हिनका नहि- एक तऽ हम अपना बेटा के टेंशन में रहै छी कि छोड़ा के मिर्गी बेटा चढ़ल के कि की टेंशन। चढ़ल है, हरदम लड़ाई झगड़ा करै। लड़ाइ झगड़ा हम करै छै? एक बेर बेटा के कहै छथिन जे किया मारै छै? ये। हमरा जाइयो मारलक एतेक, एक बेर कहलखिन, मुँह घुमा के इहो चलि गेलखिन। उपाय कऽ रहल छी ओकर, हँ। उपाय कऽ रहल छियै तऽ हमहूँ ओकरा। उपाये कऽ रहल छियै। टिकट कटवा रहल छै दिल्ली के। हमहूँ बुझलियै? उपाये कऽ रहल छियै जे हमहूँ सही से सैंत देबै। उपाय कऽ रहल छियै, कथी उपाय कऽ रहल जे छियै? मोन हेतै अहाँ से। बुते कथी हो? आँय? से देखियथिन ने। अहाँ बुते ओकर एगो बाल उखड़तै? हँ, से परसू खुना देखियथिन। कथी परसू खुना? हँ। की भेलै परसू खुना? किछो नहि भेलै। ये हमरा तऽ दालि में काला लगे, हमरा तऽ लगे है ई बुढ़िए अहाँके कुछ हँ, सिखेलक। बुढ़िए के नहि तऽ मोनो पाप छनि हिनका सबके। बुढ़िया हँ हमरा तऽ की सिखेत? चेताइयो दै छी। चेताइयो दै। अगर ई बुढ़िया कुछ कहने हैत आ अकर बात पर चलब तऽ हाथ धोबे, स्याओ से हाथ धोअब, घरो से धोअब। हँ। चलिए चलिए, तेहन है। ठीक छै, जाउ। दिमाग के खराब के।